बुझते छियै एते दिन ड्रीम एलै, ओ अगरबत्ती एलै, मगर कोनो अगरबत्ती काज नहि केलकै। एखन जे अगरबत्ती एलै है से धऽ कऽ गमगमाने छै। गाँव घर के आनंद देखबै छी जे गाँव घर के चौक पर एखन ड्रीम 11 के रात के 10:30 बाजि रहल है, 10:30 बजे है आ ड्रीम 11 के गपशप चलि रहल है। आ ई जे देखै छियै ई मित्र छथि, इहो खेलाइत खेलाइत अहाँके सीख लेलखिन जे सबके कहलखिन एकरा सबके जे डाउनलोड कनि हमरो कऽ दिअ, तऽ हैया ई अहाँके टीम हिनका लगेलखिन करिकवा आ उजरा कऽ कऽ कऽ। 7 गो ई करिकवा लेले जा, 4 टा उजरा प्लेयर के, और शानदार मात्रा में 87 लाख पॉइंट पर उजरा यो लाल मोहन आ छेना वाला। नहीं लाल मोहन छेना नहीं रहे। ओकर बाद अहाँके ई रैंक पर जहन खेला चालू भऽ गेल तऽ कखनो 89 लाख, कखनो 87 लाख, तऽ हमरा सबके पूछे जे जे यौ ई कतेक पर गेलियै, तऽ हमसबके 89 लाख रुपया अहाँके भेटत। रुकि जाउ, हिनका रैंक वाला में सब कहि देलकै जते रैंक भरत तते पाई भेटत। हिनका भेलनि जे 87 लाख रैंक पर छी तऽ 87 लाख आयत। तुरंत सचिन बाबा दाई के कहै छथिन आप तऽ बाजू वहां से की लेब, धन धन कऽ देब अहाँके, ले सोना ले असरफी। से सचिन बाबा छथि हैया, से दाई के कहलखिन जे जहन आबत जीतिए गेलहुँ तऽ सब चीज तऽ दियाए देब आ संगे हनीमून पर जे छै से बैंकॉक सेहो चलब। सचिन बाबा के बड्ड मोन जे बैंकॉक में जाई से हनीमून मनवाला ई बुढ़ारी में। बाकी तऽ ई छथि। आओ बिट्टू तऽ ई फेर कथी बैंक पासबुक लऽ कऽ सेहो गेलखिन। हाँ, ई भोरे उठला बैंक में गेला, कहलकनि जे लिंक नहीं छै, ओहि लए 1.5 घंटा बैसबो केला। ई देलखिन मैनेजर साहब के खाता जे सर कनी प्रिंट करवा दियो। प्रिंट भेलनि हिनकर खाता, ओहि पर कोनो पाई नहीं, 87 लाख आयल। तहन फेर ई गाँव में आबि कऽ जे सब हिनका राति में 87 लाख दिया। अच्छे ओहो नहीं नहीं, ओहियो में ई होइ छै जे देख कोनो बहाने कम से कम खुशी तऽ भेटलै भाई भरि राति। अयो नींद आइयो टीम लगेने छथि, रैंक देख रहल छथि बार बार जे हमर रैंक कते गेल। ललका उजरा सब एठी आई ब्लूका के उठेने छथि। अच्छा सचिन चिन्हबो करै छियै प्लेयर सबके नहीं, से कहू सच सच कहू। नहीं तोहन अब लगाओ ओहि में रंग। लगाओ रंग तखन एहि में तहन ने बुझतै जे कोन टीम के प्लेयर कोन छै। बाबा मगर सचिन बाबा अहाँके ई सब बड बुड़बड़। अच्छे मजाक केलक। तहन आगा की कहऽ चाहबै से कहियो ने, हिनकर जे दर्शक छै हिनका अहाँ की सुझाव देबै जे ड्रीम 11 खेलाउ कि नहि खेलाउ से गप ताहि पर राय दियौ अपन कने। अहाँ की कहै छी आइ नहि तऽ काल्हि जीतबे करबै? हम जीतबै बहुत जल्दी। आ बिट्टू? बिट्टू जीतता, पहिल दिन जीतब तऽ 11 टा ब्राह्मण के भोजन। जय हो जय हो। हमरा सबके होटल में, अहाँ सबके होटल में देब भोजन संगे। जीतब सुनू, जीतब तकरा बादे ने से उम्मीद नहीं बुझाइया। नहीं ना, हाँ एगो एगो पहले सुनू ने, पहले सुनू ने, पहले कहावत रहे जे एहि बेटा से पोता हुआ वाला नहीं है, यह एहि ड्रीम 11। ई फंडा के सार बनत करोड़पति की से वाला है ने। कोनो बात नहीं, रैंक नहीं देखू, रात में देखबै, एखन टाइम छै। तहन बाकी जे दर्शक जते की वीडियो देखबै सबसे इएह होइ जे हमसब देखै छियै गाँव घर के मजा जे छै से लऽ रहल छी। अगर जे लोग बाहर से देखै छी ओ लोग सब जरूर हिनकर जे छै से पेज के फॉलो करियौन। सब ई आनंद थोड़े थोड़े वीडियो सब देखऽ के लेल हिनका फॉलो जरूर करियौ। गाँव घरक याद आयत तो हिनकर वीडियो देखला से वहाँ के रणधीर के बियाहो वाला देने छियै भाई वीडियो बना। हमर जे विवाह है सेहो में छै, देखऽ देखऽ के इच्छा हुए तऽ देख लेबै, लेकिन लेकिन ई सब जे विवाह करऽ गेल छलै, हाँ हाँ रणधीर जे बियाह करऽ गेल है तऽ शेरवानी पहिर कऽ गेल है, ई मिथिला के कतौ उचितन गप नहि होइ छै। मिथिला देखियौ धोती कुर्ता पाग नया कल्चर के हिसाब से लोग चलै छै। आइ काल्हि अहाँ जतऽ देखबै सब शेरवानी पहिरै छै। नहीं तऽ ई अकरा हम विरोध करै छियै, ई ठीक बात नहि छै। तहन हमरा संगे जे भेल से भेल। एकटा लड़का छै कुमार कतौ जे छै कतौ जे छै से सुशील लड़की अगर अहाँ सबके नजर में हुए तऽ लड़का छै विवाह के लायक। किछ किछ सुनू ने, नहि अरे किछ दओ लऽ कऽ कर लेथिन, दओ लऽ कऽ भऽ जायत, आदर्श विवाह हैत। ई लड़का के तरफ से आदर्श विवाह हैत ने अहाँ के तरफ? जल्द ड्रीम 11 पर जीता। हां, ड्रीम 11 जीत सेहो खेलाइ छै। हाँ अच्छे, जीतला के बादे विवाह दान कर, छोड़ो रह दो, छोड़ो। विवाह दान हे रणधीर, हे रणधीर, बाकी इनकर हे रणधीर, आइ काल्हि तऽ ओनाहितो बियाह नहि होइ छै तऽ लॉये दऽ कऽ बिटू। हां, लोए दऽ कऽ छै तऽ कि देबो करथिन, एहन नहि छै जे सबटा लेबे करथिन। है तऽ ड्रीम 11 में जहन जीतथिन तहन ने पाइ देथिन कि पहिनो रखने छथिन कमा नहि कऽ? नहि, बहुत रखने छथि, सेविंग बढ़िया छै, 3 गो गाड़ी छनि पीएफ हिनका घर पर निकालि लागल। पीएफ निकालि के खाइ छथि अखन। हां, अखन जे छनि से पीएफ में इनका करीब करीब 1.5 लाख रुपया। अपने किछु कहऽ चाहै छियै? है ओ BMW तऽ नहि छनि घर पर? नहि, BMW नहि सचिन छै, बाबा लेकिन किछु कहै एकटा जे छथि। छै से हाँ, फोर व्हीलर आ साइकिल हे छै। सचिन बाबा, लड़का के नशा किछु नहि छनि। हां, नशा के नाम पर एकटा सुपारियो नहि छै। सुपारी नहि छनि, बीच में कखनो रजनीगंधा। हां, रजनीगंधा नशा तार में किछु नहि तुलसी मारि दै छनि, छथिन। नशा किछु नहि लड़का छनि। तऽ हीरा है, हां, लड़का मगर हीरा खाली छै। करिका उजरा कऽ कऽ बुढ़वा बना देलक। नशा किछु नहि छनि। नशा में एकटा छनि जे दोस्ती लड़की संगे छनि, मगर वाह, नशा वाह। किछु नहि छनि। हां, बाकी किछु नहि छै, ओनाहिते आइ काल्हि जे फ्रेंड वाला होइ छै। तहन तऽ बौआ जे कन्यागत हेतनि से बुझ ओते से घुरा देबहुन, तू सब बियाह नहि हुअ देबहुन। नहि, हीरा छै। एखनो गाँव होइ छै एनाहिए, हमसब अगर सब आदमी बैसै छी गाँवक चौक पर तऽ आनन्द अबै छै। बाहर में ई चीज सब नहि भेटै छै, आ केना भेटतै? सब अपने अपने में व्यस्त छै, अपने अपने खटऽ में। और एक जगह हमसब गाँव के चौक पर अगर बैसै छियै तऽ नीक बेजाय सब आदमी बतियेलहुँ। एखन अजुका गप छलै ड्रीम 11 पर प्रमुख चर्चा। ड्रीम 11 पर छलै के सार बनत करोड़पति। जय मिथिला। जय मिथिला। एतेक अगरबत्ती आयल से बुझती के गमकबे नहि केलै, कोन अगरबत्ती आबि गेल जे गम गमाने छै इलाका के। पगली देखावा अगरबत्ती। ओहि दिन सचिन बाबा एनाहिए हमरा फोन करै छै कए बजे 11 बजे रातिमे? कए बजे रातिमे, रातिमे? 11, 11:30 में, आ कहलै जे हो हम 87 लाख पर छियै। ललका के हिनका तऽ सब पढ़ा देने रहनि जे 87 लाख अहाँके भेटत, पॉइंट में रहैत। ई हम हमरा फोन कऽ कऽ ललका बढ़िया के से हरियरका। कहलै जे 87 लाख पर छी। हम इनका कहलियनि यौ हमें ललका सिंबल जरि रहल है कि हरियरका? ई कहला जे यौ ललका जरि रहल है। हम कहलियै भारी नुकसान भऽ गेल अहाँके, आब बुझू गेले घर है 30-32 लाख तक तैयो आबि जायत। भोरे उठि कऽ ई हमरा गरियेलै जे 1 रुपया नहि आयल। भारी मिस्टेक भऽ गेला सचिन बाबा ओहि राति में। तहन अगरबत्ती वाला बात बुझते छियै, एते हां, दिन दाल भगवा। ड्रीम एलै, ओ अगरबत्ती एलै, मगर कोनो अगरबत्ती काज नहि केलकै। एखन जे अगरबत्ती एलै से धऽ कऽ गम गमाने छै। ओ छै ड्रीम 11।